हमेशा याद राखू, कखनो भी अपना से छोट के संग नहि करबाक छै। छोट मने अवस्था, ज्ञान। हिनकर संग करबाक चाही? सदैव अपना से पैघ व्यक्ति के संग करियो। यह दुर्लभ छै अखुनका समय में। अपने से बड़ो का संग लोग नहीं करते, कियाकि अपना से पैघ लोग कमी देखा दै छै, तोरा में कमी छौ, तऽ दोसर दिन से जाइते नहि छै। नहि, ओतऽ नहि जाय। दादी माँ हमरा एना डाँटि देलक, बाबा हमरा एना कहि देलक, माँ हमरा ई कहि देलक, बाबूजी ई कहि देलथि, पप्पा एना कहि, नहि, हम जेबे ने करब। और छोट लोग की करै छै? एकदम ठीक छ, टंच छ तू, बढ़िया मित्र। कखनो भी आइ काल्हि के मित्र की छै? ओ अहाँके खूब प्रशंसा कर, सावधान भऽ जाए। और अपना से पैघ लोग, ओ पैघ लोग सतर्क करै छथिन, तुम में कमी है। अपना से पैघ व्यक्ति के संग करबाक छै। पहिलुका लोक सब बुजुर्ग लगमे जाके बैसै छलखिन। पहिलुका लोक सबके औरदा किया बेसी होइ छलनि बुजुर्ग सबके? एहि दुआरे जे हुनका लगमे लोक बैसल रहै छलै, 10 गोटे, 5 गोटे हरदम। और आइ काल्हि बूढ़ व्यक्तिके औरदा कम भऽ रहल छै, स्वास्थ्य कमजोर भऽ रहल छै, कियाकि वार्ताम पृच्छति कोपी न गे, केओ जाके हाले चाल नहि लेतै। जाके चलि दऽ देलक, अपन चलि गेल, पानि दऽ देलक, चलि गेल, खेनाइ दऽ देलक, चलि गेल। पहिले लोक बैसै छलै, एक दोसरसँ बात करै छलै।